हर्षित भऽ उठै छथि। हुनकर शरीर पुलकित भऽ गेलनि, नेत्रसँ प्रेमके जलधार बहऽ लगलनि आओर मनमे बहुत प्रकारसँ सुख मानि कऽ ओ कानके लेल जे अमृत समान वाणी होइ छै बाजब शुरू केला। हनुमान जी कहै छथिन, जा सुबिरह सोचहु दिन राति, रटहु निरंतर गुण गण पाती, रघुकुल तिलक सुजन सुखदाता, आयौ कुशल देव मुनि त्राता। हे भरत जी, जिनका के विरह में अहाँ दिन राति सोचि रहल छलहुँ, घुलि रहल छलहुँ, जिनकर गुण समूहके पंक्तिके अहाँ निरन्तर